रहल छी 2000 अहाँ पर लानत यऽ सरकार पर जे महिला के घर से निकालि के अहाँ सब महिला के अपमान कऽ रहल छियै। हमारा नीतीश कुमार को चेयर दे सकते हैं, वही महिला चेयर उतार भी सकते हैं। हमसब शुरूमे सोचलियै कि हमरा बिहारके प्रगतिके लेल एकटा परियोजना शुरू भेलैए, जतऽ पाइ भले कम छै, लेकिन एहि परियोजनाके जहिया रङ्ग एतै, जहिया ई परियोजना कमाके हुनका देबऽ लगतनि, तकर बाद हमरो सबके बारेमे सोचता। मुँह बंद कऽ कऽ अपन ऑफिसमे चुपचाप बैठल रहथि, हुनका 40,000 सरकार दै छै, ओ ए सी मे बैठल रहै छथिन। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन हमसब बेनीपुरमे छी। हमरा सबके पिछला बड़ी दिनसँ देखल जा रहल यऽ जे जीविका दीदी सबके जे समूह छै, अर्थात महिला सब जे एकत्रित भऽ कऽ ई सब जे छै से बहुत रास एहन काज करै छथिन जाहिसँ वाक्य राज्यके जे छै से उन्नति भऽ रहल छै, राज्यके विकास भऽ रहल छै। आओर ई सब एखन जे छै से पिछला कतेको दिनसँ हमरा सबके सोशल मीडियापर विभिन्न समाचारके माध्यमसँ देखल जा रहल यऽ जे ई सब धरनापर बैसल छथिन। आखिर की बात छै, किया ई सब धरनापर बैसल छथिन, हिनकर सबके की मांग छै, एहि चीजके लऽ कऽ हमसब एखन बेनीपुरके एहि स्टेडियममे, बाबा नागार्जुन स्टेडियममे उपस्थित छी, जतऽ अहाँ सब देख रहल छियै जे ई जे जीविका दीदी सबके समूह छथि, ई एतेक गर्मी भेलाके बावजूद एहि रौदामे जे छै से ई सब एहि जगह परमे धरना पर बैसल छथि। सोचि सकै छी आखिर की मांग छै, ई हमसब बातचीत करै छी। की नाम यऽ अहाँके? हमर नाम रेखा देवी भेल, हम जिला महासचिव भेलहुँ आओर हमर सबके मांग छै, धरना प्रदर्शन सब दे रहल छियै। जब तक हमर सबके मांग पूरा नहि होतै तहन हमसब की मांग की छै? मांग हमर सबके वेतनके छै। वेतन हमरा सबके एक गरीब मजदूरके भी होइ छै उससे भी कम छै। कते रुपया अहाँ सबके महीना भेटै? 2000 से 3000 मिलै छै। 2 से 3000 रुपया महीना के? महीना के मिलै छै, जाहिमे से हमरा सबके 8 घंटा ड्यूटी लै छै। हमसब बैंक मित्रा 8 घंटा ड्यूटी के भेलाके बाद जे छै से 3000 टाका महीना मात्रे दै छै। तऽ ओहि लागि हमरा सब हमसब चाहै छियै कि जब तक हमरा सबके वेतन नहि बढ़ेतै तब तक हमसब धरना पर बैठबै, चाहे जितना दिन हो जाए, 1 महीना हो 2 महीना, जब तक पूरा नहि करतै हमरा सबके सरकार तब तक हमसब धरना पर से उठबै नहि। अहाँके की नाम भऽ गेल? हमर नाम कल्पना झा यऽ आओर हम बहादुरपुर प्रखण्ड अध्यक्ष छी। जिलामे संयोगके रूपमे काम कऽ रहल छी। हमर सबके नीतीश सरकारसँ इएह माँग यऽ जे जब तक हमरा सबके 25,000 मानदेय नहि करता आओर पहचान पत्र नहि देता तब तक हमसब हड़ताल नहि तोड़ब। ओहिके लेल जे भऽ जाय सारा काम हमरा सबके पंचायत लेवलसँ जिलामे जतेक काज करल जा रहल यऽ सारा काज हमसब ठप केने छी। देखियौ, अहाँ जे अपन माँग राखि रहल छी, अहाँके माँग रखनाइ उचित यऽ, लेकिन की जीविका समूहमे जुड़ैसँ पहिने एहि प्रकारके कोनो जे छै से प्रावधान छलैए जे अहाँके काजके अनुरूप अहाँके दरमाहा बढ़ायल जायत? हँ हँ। सवाल तऽ चूँकि एहि प्रकारके आबै छै जे अहाँसब जखन जुड़ल हेबै ताहि समयमे एकर कोनो ने कोनो नियम हेतै, या भऽ सकै छै कतेको एहन काज होइ छै जाहिमे ओकरा फिक्स कयल रहै छै जे अहाँके 6 महीना या 8 महीनाके काज चलतै, ओहिमे अहाँके एतनी वेतन भेटत, तकर बाद फेरसँ अहाँके मानि लिअ एहिमे जुड़ऽ पड़त, या एहि प्रकारके रहै छै। नहि, एहिमे कहल ओहि टाइममे कहल गेल छलखिन जे समूहके बेसपर अहाँके भेटत पैसा आओर 2022मे बढ़ायल गेल छलै। ओहिके बाद आइ तक नहि बढ़ायल गेलै। 2 अक्टूबरके हमरा सबके लेटर जारी कयल गेलै। हमर सबके सरकारसँ इएह यऽ जे लेटर ओ देलथि हन ओ अपन लेटर वापस लौथ, काला कानून वापस लौथ। समूहमे जे अहाँ सबके मानि लिअ काज चलै छै से कई प्रकारके काज सब चलै छै? बिहारमे जते शॉर्ट शॉर्टमे जे छै से कन समूहके दीदीके बचत करवाना, ओकर N P A P N P clear करवाना, यानी विभिन्न प्रकारके छै। एहिमे बहुत प्रकारके छै जे नहि कऽ सकै छै। अहाँके भऽ गेल ब्लॉकके। आओर घरेलू सबमे जे छै से सेहो काज सब चलै छै, जेना केओ गोटा व्यापार कऽ लै छथिन, मतलब महिला सबसँ उद्योग लगा कऽ रोजगार सेहो करै छथिन। सब कुछ एस जे वाई गरीब दीदीके चुनै छै, बहुत कुछ छै एहिमे। यानी कि एहि परमे मुख्यमंत्री या केओ मंत्री सब जे छै से कोनो अहाँ सबके बयान, या अहाँ सब कए दिनसँ धरना परमे बैसल छी? सितम्बर से छियै अहाँ, अक्टूबर के 2 सितम्बर से जे छै से अहाँ सब धरना परमे छियै, तकर बावजूद अहाँ सबके कोनो एखन तक मांगके सुनवाइ नहि भेल? किछु नहि सुनवाइ लेलकै हँ, लेकिन जब तक सुनवाइ नहि लेतै तब तक हमसब छोड़बो नहि करबै। चाहे की अहाँके की नाम यऽ? जे हमर नाम आरती देवी भेल, हम बेनीपुर प्रखंड अध्यक्ष छी। हमरा सबके मेन जे छै से आन्दोलन जे शुरू भेल हन से 2 तारीख जे 2 सितम्बर 2024के जे कार्यालय आदेश आयल हन ताहिके विरोधमे हमसब ईसब धरना प्रदर्शन कऽ रहल छी। की ओहि दिना की अहाँ सबके आदेश आयल छल? ओहि दिना आदेश आयल हमरा सबके प्रत्येक 3 वर्षपर हमरा सबके मानदेयमे संशोधित कयल जाइ छै, जबकि 2022मे हमरा सबके किछु बढ़ेलक, ताहिके बाद अहाँ 3 साल जब 2024मे पूरा भेल हन तऽ 2 तारीखके जे फेर 3 महीनासँ तऽ पहिले मानदेय रोकने छलए सबके जे दीदी सब आप लोग रहिए, आप लोगों का बढ़ने वाला है, 3 वर्ष अब पूरा हो चुका है, अब आप लोगों का मानदेय बढ़ा कर दिया जाएगा। परंतु जब हम सब 2 तारीख के कार्यालय आदेश जब हमरा सबके आयल तऽ ओहि आदेशमे साफ साफ लिखल यऽ जे परियोजना हमरा सबके जेहो दै छलए सी एम दीदी सबके ओहोमे कम कऽ देलक यऽ आओर हमरा सबके कंट्रीब्यूशन सिस्टम यानि कि दान दान पर दान पर हमरा सबके निर्भर कऽ देलक हन जे अहाँ सब जाउ आओर समूहसँ अहाँ सब मांगू 10 रुपैआ 20 रुपैआ 50 रुपैआ अहाँ मांगू आओर ओ अहाँ सबके 5 साल जाइत जाइत जेहो एखन 2000 रुपैआ हमरा सबके परियोजना दऽ रहल छथिन, सरकार दऽ रहल छथिन, ओहो 2000 5 साल जाइत जाइत 2028 तक खत्म कऽ देथिन। ई नियम बना कऽ आ ई अहाँके आदेश देलखिन हन जेकि एहि प्रकारके हम एहिठमा अहाँसँ एकटा चीज कहऽ चाहब जे एहि प्रकारके अगर अहाँ सबके कार्यालयसँ आदेश आयल हन, एकर मतलब अहाँके कार्यालय जे छै से भ्रष्टाचारके बढ़ावा कऽ रहल छथि। चूँकि अहाँ जे कहि रहल छियै जाहि प्रकारसँ जे मानि लिअ आदमी सबसँ लैके, तऽ ई तऽ भ्रष्टाचारके बढ़ावा देनाइ भेल। जी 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 देखियौ, हमसब खूब नीक जकाँ सब दीदी बुझै छियै जे ई जीविका हमरा सबके एक दोसरसँ सहयोगसँ चलै छै। आओर नीतीश सरकार जब मंत्री छलखिन 2014 में बिहारमे योजना लागू केलखिन तऽ तही कालमे सबके ई बात मालूम छलनि जे ई सब हमरा सबक सहयोगक ई चीज छियै। परंतु जब जीविका डेवलप करऽ लगल, हमरा सबक संग एक एक घर जाके एक एक दीदीके प्रोत्साहित कऽ कऽ मारि खा कऽ गारि सुनि कऽ सबके पूरा बिहारमे हर प्रत्येक घरमे हुनकर जीविकाके कैडर बनेलक, जीविकाके दीदी बनेलक। आब हमरा सबके बैंको जे छै से एक एक दीदीके 1 लाख रुपैआ, एगो समूहमे 10 दीदी आओर 10 दीदीके 1 लाख, यानी कि एक समूहमे 10 लाख रुपैआ दैके लेल रोजगारके लिए कहै छथिन। परंतु जब 10 साल भऽ गेलै हन अहाँके 2014 से 2024 तक, एखन तक जीविका डेवलप कऽ गेलै। सरकारके आर्थिक स्थिति हमसब मजबूत बना देलियै। बैंकके प्रत्येक महीना करोड़ों रुपैआ हमसब प्रत्येक CLF से बँटवारा करै छियै, सरकारके ब्याज 1% दै छियै। परंतु सरकार हमरा सब पर दोहरी नीति करै छथिन। ओतहि BPM छथिन, ओतहि अहाँके ACCC sir छथिन, जतेक सरकारके अपन जे हुनकर कर्मी छथिन हुनका 40,000 50,000 मानै छी, हुनका सबके पढ़ि लिख कऽ छथिन तऽ हुनका सबके दै छथिन, ओ जायज छै। परंतु एखन जे 10 सालके बाद जे जीविका डेवलप केलक हन, ताहिके बाद जे हमरा सबसँ काम लिअ जा रहल यऽ ओ अहाँके ग्रेजुएशन लेवलके काम लिअ जा रहल यऽ। एखन हमरा सबके 24 घंटा काम रहैए। अहाँके मोबाइल पर जतेक एंट्री होइए, मोबाइल पर जे महिला 8वां 6ठा 5वां रहतै ओ महिला इंग्लिशमे एंट्री कोना करतै, से हमरा जवाब दिअ, सरकार जवाब दिअ। अगर अहाँ काम डेवलप केलियै तऽ अहाँ हमरा सबके जे मानदेय दऽ रहल छी 2000, अहाँ पर लानत यऽ सरकार पर जे महिलाके घरसँ निकालिके अहाँ सब महिलाके अपमान कऽ रहल छियै। एहि दुआरे हम ई बात कहि रहल छियै, सरकारसँ हमर ई मांग यऽ जे जँ महिलाके अहाँ निकाललियै हँ घरसँ तऽ अहाँ सम्मानजनक हुनका एकटा मानदेय दियौ, ना कि हमरा सबके एहन विरोध करू, भिखमंगा सिस्टम अहाँ बंद करू। हमरा सबके परियोजनासँ पैसा चाही, ना कि हमसब दानसँ रुपैआ लेबै। देखियौ, ई एकटा बहुत गंभीर विषय छै। चूँकि महिला सबके एकटा साधारणो व्यक्तिके जखन ओ काज करै छथिन तऽ हुनका जे सरकारके तरफसँ मानक दे रहै छै ततेक हुनका जे छै से भुगतान होइ छै। लेकिन एकटा महिला सबके 8 घंटा काज केलाके बाद, चूँकि सबटा पढ़ल लिखल ई सब जे काज हमरा सबके एखन गिनेलथि यऽ ओ केओ भी मूर्ख आदमी या अनपढ़ आदमी नहि कऽ सकै छथि। जाहि प्रकारके हिनकर सबके काज छनि वएह काजमे अगर कोनो जे सरकारके अपन आदमी सब रहै छनि, जे सरकारके नियुक्त कयल आदमी रहै छै, हुनकर सबके जे दरमाहा रहै छै से हमरा सबके आइ दिन देखल जाइए जे 50,000 40,000 60,000 कतेक तऽ लाखके पारो छै। लेकिन महिला सब सङ्गे आखिर एहि प्रकारके भेदभाव किएक, सवाल जायज छै। चूँकि एखन फेरसँ चुनावके समय आबि गेल छै आओर नीतीश कुमार जी अगर एहि परमे ध्यान नहि दऽ रहलखिन यऽ तऽ कतहु ने कतहु हुनकर जे छै से कुर्सी परमे खतरा सेहो मंडरा रहल छै। एहिबेर हमसब अगर हमर सबके मांग नहि पूरा हेतै तऽ 2025 मे हमसब सरकार बदलि देबै। चढ़ा सकै छै तऽ सत्ता पर उतारे के लागी उतना रखै छै सत्ता। जो महिला हमारे नीतीश कुमार को चेयर दे सकते हैं, वही महिला चेयर उतार भी सकते हैं। 2025 का ना पीएम बनने का सपना मत देखिए नीतीश कुमार। हम नारी, सीएम है ना अभी नीतीश कुमार, लेकिन पीएम होने का सपना देख रहे हैं ना, वो सपना ना देखे। हम नारी है, सब पर पड़ेंगे भारी। सब पे छोड़िए, हम नीतीश कुमार पर पड़ेंगे। क्या हम लोग जाहिल गवार हैं? जाहिल गवार है कि हम लोग को 2000 रुपये कमाएगा? हम प्राइवेट नौकरी करेंगे तो हमको 20,000 देगा। क्या हम 10वीं पास है? हम ग्रेजुएशन पास है, कोई आई ए की है, कोई बी ए का है, सब इसमें जुड़े हुए हैं। सारे दीदी को हम एकता के जितना दीदी हमारे अंगूठा छाप है, सब दीदी को हमने पढ़ाया, सब दीदी को होशियार बनाया। सब दीदी हमारे, कोई दीदी गरीब है दिखा दीजिए हमको एक भी घर। सारा दीदी मेरा बिजनेस कर रही है, फिर भी हम लोग का 2000। क्या हम लोग 2000 का देख रहे हैं आपको? नीतीश कुमार को बोलिए कि 3000 रुपया में वो करेंगे काम? बोलिए नीतीश कुमार को, नहीं करेंगे काम। हम लोग क्यों करेंगे 2000 रुपये काम, बताइए। गुस्सा, गुस्सा जे छै से सब आदमी के जायज छै। पूरे लॉकडाउन में हम लोग को ड्यूटी करवाया। जब वैक्सीनेशन हो रहा था, सुबह 7 बजे से लेकर 7 बजे रात तक करवाया। हम लोग का गार्जियन नहीं है, हम लोग का माँ बाप नहीं है, हम लोग को कोरोना नहीं होता है। पूरा पूरा लॉकडाउन में हम लोग से राशन कार्ड बनवाया गया, एक रुपया नहीं दिया। बताइए, हम लोग का ड्यूटी का कोई टाइम नहीं है, 24 घंटा करना पड़ता है। अगर 10 बजे ऐसी बोलेंगे कि इस वक्त हमको ये रिपोर्ट चाहिए तो हमको देना पड़ेगा, चाहे जैसे दे, मेंबर को फोन करके लो या कुछ इस तरह। मतलब इतना काम करवाया जाता है हम लोग को, पूछिए मत। क्या हम लोग इंसान नहीं डेड है? जब चाहे, जिस टाइम चाहे हम लोग को नचा। क्या हम लोग बैल हैं? हम लोग बकरी हैं? नहीं है हम लोग। क्या हम लोग अंगूठा छापे? बताइए, आप बताइए हमको। हमारे सरकार से एक ही रिक्वेस्ट है कि हमारी मांग पूरा करे। हमें ए सी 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 बी पी एम किसी से कोई मुझे वो नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं है। कोई हमें प्रॉब्लम है तो नीतीश सरकार से, और नीतीश सरकार से हम गुजारिश कर रहे हैं कि वो हमारी मांग पूरा करे और हमको कुछ नहीं चाहिए। और जब तक हमारी मांग नहीं पूरा करेगा, ये धरना जब तक जाएगा हम लेकर चलेंगे। क्या बोलिए, बोलिए जीविका दीदी जिंदाबाद। देख रहल छियै, हिनकर सबके जे मांग छै से सचमे जायज मांग छै। चूँकि जे प्रकारसँ हिनकर सबके मेहनत भऽ रहल छनि, जे प्रकारसँ 8 घंटा ई सब अपन ड्यूटी करै छथिन, काज करै छथिन, सबसँ पहिले महिलाके लेल जे छै से ओहो 8 घंटा बहुत कठिन भऽ जाइ छै। घर सम्हारलाके बाद जे छै से एहि प्रकारके काज पर करऽ पड़ै छनि। आ तकरा बावजूद कहि रहल छथि जे मानि लिअ कोरोना सनक भीषण समयमे सेहो ईसब अपन पूरा मेहनत कऽ कऽ योगदान दैत रहलखिन यऽ। आ तकरा बावजूद आइ जे छै से एहि महिला सबके सङ्ग जे छै से एहि प्रकारसँ अगर भेदभाव कयल जेतै, अगर एहि प्रकारके भेदभाव कयल जेतै तऽ कतऽ आखिर ईसब जे छै से किनका लगमे आवाज उठेथिन? लगातार हमरा सबके पिछला जे छै से लगभग 15-17 दिनसँ जे छै से प्रत्येक प्रखण्डसँ एहि प्रकारके सूचना आबि रहल यऽ जे जीविका दीदी सब विभिन्न जगह जे छै से मानि लिअ धरना कऽ रहलखिन या विभिन्न जगह माँगके लेल आवाज उठा रहलखिन यऽ। तऽ हमहूँ सब चाहलहुँ जे अहाँ सबके देखाबैके प्रयास करी जे आखिर हिनकर सबके की माँग छनि। आओर माँग अहूँ सब देख रहल छियै जे माँग हिनकर सबके जायज छनि। एगो भरि दिन मेहनत केलाके बाद अगर ओ केओ आदमी अपन ओहि मेहनत नामा माँगि रहलखिन यऽ तऽ ओहिमे तऽ कतहु नहि संकोच छै, चाहे ओ सरकारसँ माँगल जाय या जिनका ओहिठमा काज कऽ रहल छै तिनकासँ माँगल जाय। तऽ जे सरकारके अधीनमे काज करै छथिन तऽ ओ सरकारसँ अपन माँग रखबे करथिन। आओर एकटा महिला घरसँ निकलि कऽ आइ हरेक क्षेत्रमे अपन नाम जे प्रकारसँ रोशन कऽ रहलखिन यऽ, कतहु ने कतहु सरकारके एहिपर विशेष रूपसँ ध्यान देबाक चाही। किया तऽ जँ राज्यके बात करी तऽ वोटके बात करी तऽ आधासँ अधिक यदि बिहारोके हमसब बात करी तऽ एखन महिलेके वोट परमे सरकार कायम छथि, चाहे ओ जाहि पार्टीके सरकार होइ। चूँकि गाँव घरमे जे छै से महिलेके संख्या अधिक छै आओर हुनके वोटसँ जे छै से सरकार कायम छथि। आओर यदि महिले हुनकर कतहु ने कतहु विरोध करऽ लगथिन तऽ सरकारके कुर्सीपर जे छै से खतरा एहि प्रकारसँ मंडरा रहल छै जे हमरा सबके सामने देखऽके लेल भेट रहल यऽ। आओर किछु किछु आओर बात करै छी आओर पूरा हिनकर सबके जे मांग छनि, कएटा मांग छनि, ई सबटा चीज हमसब अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। सङ्ग सङ्ग चलब, किछु आओर जे महिला सब छथि हिनको सब सङ्गे हमसब बातचीत करै छी। की की अहाँ सबके मांग छै? मांग जे छै ओहिसँ पहिले एकटा आओर बात करऽ चाहब। अहाँ कहलियै जे एतेक दिनसँ जे काज केलियै तऽ सरकार तऽ किछु आश्वासन देने हेता। हमसब सरकारके योजनाके सफल बनबै लए एते दिन काज केलियै। हमसब शुरूमे सोचलियै कि हमरा बिहारके प्रगतिके लेल एकटा परियोजना शुरू भेलैए, जतऽ पाइ भले कम छै, लेकिन एहि परियोजनाके जहिया रङ्ग एतै, जहिया ई परियोजना कमाके हुनका देबऽ लगतनि, तकर बाद हमरो सबके बारेमे सोचता। गाछके हमसब पानि दऽ कऽ पोसलियनि हँ नीतीश कुमार जीके। आब यदि हमरा बारेमे नहि सोचता तऽ हम सब हुनका बारेमे नहि सोचबै। नहि खा देबै। बस हम एतबे कहबनि, गाछ रोपलियै हम, हमरा सबके बार बार धमकी भेट रहल यऽ, हटा देंगे। अगर हटबैके बात करता, बेनीपुर प्रखंड से हम कहै छी कि हम पूरा कैडर एक साथ बैस जेबनि, हम सब एक साथ। के हटबैके धमकी अहाँ सबके के दऽ रहल छथि? हमरा सबके बीपीएम सर, एसी, सीसी सब गोटा धमकी दै छथि कि अगर तुम लोगों को इतने में नहीं होता है तो अपना काम छोड़ के हट जाओ, कोई दिक्कत नहीं, हम दूसरे को रख लेंगे। अगर हमसब एते मेहनतसँ जीविकाके आगाँ बढ़ेलियै, काम छोड़ैके लेल नहि। अगर हमसब एते मेहनत केने छियै तऽ हमसब काम अगर एते अपन कामके आगाँ बढ़ेलियै हँ तऽ हमसब काम नहि छोड़बै। आओर अगर छोड़ेथिन तऽ बेनीपुर प्रखण्डके हरेक सी एम, हरेक बैंक मित्रा, हरेक C N R P, M R P सब केओ काम छोड़ि देतै। ताहि दुआरे हमर सबके बस जे मांग यऽ से हुनका आगाँ, हुनका बुते अगर हुनका बसमे नहि छै तऽ ओ आगाँ बढ़ाबथि, हमर सबके मांग पूरा कराबथि। अगर ओ ओहो नहि हेतै तऽ कमसँ कम अपन मुँह बन्द कऽ कऽ अपन ऑफिसमे चुपचाप बैठल रहथि। हुनका 40,000 सरकार दै छै, ओ ए सी मे बैठल रहै छथिन। हमरा सबके फील्ड वर्क छै, हमसब धूपमे घूमै छियै, धूपमे काम करै छियै, हमरा सबके बारेमे तैयो ओसब नहि सोचै छथिन। नहि हमर सबके नहि कोनो पहचान छै, नहि हमर सबके कोनो मानदेयके ई छै। सब काम करा लेलक। जखन हमरा सबके जीविकामे कहलथि, ज्वाइनिंग दै लए गेलथि, तखन कहलथि कोइ काम नहि छै, अहाँ सबके बस बैठक करेबाक अइ, बस भऽ गेलै। ठीक छै, हमहूँ सब बुझलियै समाज सेवा छै, 2000 दै छै, कोइ बात नहि, एक काम छै, काम करि लेबै, बात खतम छै। लेकिन धीरे धीरे जते ही जीविकामे जते सरकारके जते भी कार्यक्रम होइ छनि, सब जीविकाके ऊपर थोपि दै छथिन। हरेक दीदीसँ सारा काम करा लै छथिन, पैसाके कोइ बात नहि। हरेक हँ सरकारी योजनाके हरेक काम करा लै छथि, पैसा दै बेरमे पीछाँ साल, 2 साल, 10 साल। कोन कोन योजनामे जे छै से अहाँ सब अपन काज केलियै? शौचालय बनबेलथि कि भाय बाहरमे जाइ छै महिला, हुनका खतरा हेतनि, ताहिके लेल शौचालय देलथि कि अहाँ सब शौचालय बनवा दियौ। ताहिके बाद लॉकडाउनमे कहलथि राशन कार्ड बनवाउ, ताहिके बाद कहलथि आयुष्मान कार्ड बनवाउ, ताहिके बाद कहलथि वैक्सीनके सेंटर पर जाके बैठू, ताहिके बाद कहलथि अहाँ जाउ इलेक्शन ड्यूटीमे बैठू, ताहिके बाद कहलथि जे जते गरीब दीदी छै, ठीक छै, गरीब दीदीके ऊपर करैके लेल अरे स्वास्थ्य पोषण कि सबके अहाँ नहि, सबके अहाँ ट्रेनिंग दियौ। गरीब दीदीके अहाँ ई बतैयौ, ओ बाहर जाकऽ नहि समझि सकै छथिन कि हुनका केना स्वस्थ रहैके छै, केना स्वच्छ रहैके छै। ओहिके लेल हमरा सबके ट्रेनिंग देलखिन जे अहाँ जाकऽ गरीब दीदीके बतैयौ कि हुनका केना स्वस्थ रहैके छै, ताकि हुनकर खर्चा कम होइ, पारिवारिक खर्चा जे छै ओ कनि बचत होइ। किया तऽ ओ स्वच्छ रहथिन, स्वस्थ रहथिन तऽ हुनकर परेशानी कम हेतै, पैसा ओते बचतै। तकर बाद नशा मुक्ति हमसब दीदी कहलहुँ, ताहि दुआरे नीतीश कुमार नशा मुक्ति भी करेलथि। हरेक जे भी कार्य यऽ सब हमरा सबसँ करा लेल जाइए आओर पैसा देबैमे पीछा पैर कऽ लेल जाइए। ई उचित नहि छै, ताहि दुआरे हमसब जे काम करै छी ओकर दाम हमरा सबके मिलैके चाही। आओर हमसब आओर किछु आदमी सबसँ बातचीत करै छी हिनका सब सङ्गे। की नाम यऽ अहाँके? रिंकू देवी। की अहाँ सब जे छै से कोन कोन क्षेत्रमे अहाँके काज जे छै से अहाँ कोन कोन क्षेत्रमे कऽ के एलियै यऽ? क्षेत्रमे नहि जाइ छियै हम, पहद्दी पंचायत भरिमे काम करै छियै। सी एम के काम छै तऽ मीटिंग करेलहुँ आ सब चीजके सर्वे, हर चीजके सर्वे, ककरा घरमे बाथरूम नहि छै से सर्वे, ककरा मकान नहि मिलल छै से सर्वे, ककरा मने के गरीब छै से सर्वे, मने ककरा की छै नहि छै, हर चीजके रिपोर्ट हमसब दियै हर समय। जखन कहथिन तखन, आब रातिमे कहथिन तऽ रातिमे, सुबहमे कहथिन तऽ सुबहमे, जखने कहथिन तखने हमरा दिअ पड़ै छै। देख रहल छियै हिनकर सबके जाहि प्रकारसँ हमरा सबके हिनका सङ्ग बातचीत भऽ रहल यऽ, कतहु ने कतहु हिनकर सबके जे छै से मांग सहीमे उठबाक चाही। आओर ई चीज जे छै से जरूरत एहि दुआरे छै जे घरके महिला सब जाहि प्रकारसँ एखन अपन योगदान बाहर आबि कऽ देखा रहलखिन यऽ, ई सहीमे जे छै से जायज छै। चूँकि एकटा सरकारके जे मानक मजदूरी छै, मानक मजदूरी छै, तकर आधो नहि जे छै से हिनका सबके भेट रहल छनि। सोचैके बात छै जे 3000 टाकामे, 3000 टाका 100 टाका रोज, आब अहाँ अन्दाजा कऽ लियौ जे ई कोन प्रकारके जे छै से मानदेय छै, ई कई प्रकारके छै। हमरा देख कहि रहल छै जे किनको 2000 छै, सोचैके बात छै 1500 2000। ई जे छै से नीतीश कुमार जीके माननीय सरकारके जे ई जीविका समूहके जे छै से अपना हस्तक्षेपमे रखने छथि, हुनका विशेष रूपसँ एहिपर मे ध्यान देबाक चाही। चूँकि आओर किएक नहि ध्यान देथिन एखन जे छै से। अच्छा, एखन तक एहिपर मे केओ गोटा जे छै से बयान तयान किछु नहि देलखिन यऽ? नहि एलखिन हमरा सबके पूछै लए, एक बेर नहि पुछलखिन हँ। हमसब सांसद तक नहि हिनका लेटर लेलखिन तऽ सांसद लग गेलहुँ, एस डी ओ साहब लग गेलहुँ, हमरा सबके मांग पत्र लेलखिन लऽ कऽ। तकर बाद जखन सांसद जीके पता चललनि हँ कि जीविका दीदी, जे जीविका दीदी हर चीजमे आगू रहै छथिन, ओ दीदीके मात्र 2000 रुपैआ, तकर बाद पुछलखिन कि अहाँ दीदी कते पढ़ल छी? सब दीदी, पाँच गो छओ गो दीदी गेल छलियै हुनका लग। ओ पुछलखिन, अहाँ सब दीदी कते कते पढ़ल छियै? सब दीदी जखन बतेलियै हमसब कि ग्रेजुएशन केने छी, इंटर केने छी, तऽ ओ माथ अपन पीटऽ लगलखिन। कहै छै, हमरा तऽ सोचमे नहि पड़ि गेलहुँ हँ कि मिथिलावासी, मिथिलावासी एते गरीब भऽ गेलै हँ, हुनकर परिवार 2000के नौकरी करतै, जेकि एतेक जीविकाके नाम रोशन कयल छै। हर काजमे जीविका दीदी जामे नहि पढ़ै छै तामे सफल नहि होइ छै। सुन, सफल नहि होइ छै। तखन ओ डी पी एम मैडमके फोन घुमेलखिन। पहिले पुछलखिन अपना हुनका, अपन जे असिस्टेंट छलै हुनकासँ पुछलखिन कि एकर एतुका डी पी एम के छियै? तऽ कहलखिन, हमरासँ पुछलखिन, नम्बर छै? हम नम्बर देलियनि हुनका। सर बात केलखिन। जहन सब सर बात केलखिन डी पी एम मैडमके, तऽ कहै छथिन, हमको खुद शर्म आ रहा आपको बोलने के लिए कि एक दीदी लोग रो रही है, उनको 2000 पर आप काम कराते थे, जो जीविका दीदी को हम लोग भगवान समझते थे। तो मैडम कहै छै कि नहीं नहीं, ऐसी बात नहीं है, हमको तो हमको लोग जानते हैं कि 6000 से कम नहीं मिलता है दीदी को। तो कहते कि आप ही डी पी एम है, आप ही नहीं जान, आप बोल रहे 6000, आपको ब्लॉक का पता नहीं है, 18 ब्लॉक आपका अंदर में है, आपको पता नहीं आपका कार्डर का 2000 मिल रहा है, सोचने की बात है। तब आप जाइए वहाँ, हर ब्लॉक में आप जाकर घूमिए कि आपकी दीदी क्यों आक्रोश हुई है। तखन दीदी मैडम कहलखिन कि हमसे गलती हुआ है, हम दीदी से मिलना चाहते हैं। जब मैडमो जखन बुझलखिन तऽ कहलखिन, ऐसी बात तो नहीं होना चाहिए, आपकी मांग सही है, पर हमारी मांग सही है तो हमारी मांग ऊपर तक क्यों नहीं जा रहा है, क्यों नहीं जा रहा है? बस हमारा यही है निवेदन कि हमारा आगे तक हमारा ये संवाद जाए। बिल्कुल, आओर हमसब जे छै से एकटा माध्यम छी जे हिनकर सबके आवाजके कतहु ने कतहु उठाबैके कोशिश करब आओर पूरा बिहारके जीविका संघ के जतेक कैडर छी, सबके 10 सूत्री मांग यऽ। जतेक कैडर छी, पहिल यऽ जे सभी जीविका कैडरों को जीविका की ओर से नियुक्ति पत्र एवं पहचान पत्र मिले। आओर दोसर यऽ जे मानदेय कंट्रीब्यूशन सिस्टम, कंट्रीब्यूशन सिस्टम, दानवला जे सिस्टम यऽ, ओहिपर अविलम्ब रोक लागै। ठीक। आ तेसर यऽ जे मानदेयके भुगतान नियमित बैंक खातामे हुए, न कि हमरा सबके भी ओ से या कि सी एल एफ से। हमरा सबके नहि चाही, दान सिस्टम नहि चाही, हमरा सबके परियोजना डायरेक्ट खातामे दिअ। तेसर मांग भेल। आओर चारिम मांग भेल जे हमरा सबके जे पदाधिकारी छथिन, ओ कामके कामसँ जे हटबैके धमकी दै छथिन, ओहिपर जे छै से सख्त कानून कार्रवाइ हुनका सब पर करल जाय आओर धमकी दै पर रोक लागैके चाही। आओर पाँचम यऽ जे प्रखण्ड स्तर पर जे दीदी काम करै छथिन, जे कैडर, हुनकर मानदेय कमसँ कम 18,000 रुपैआ हेबाक चाही। ओहिके बाद सी एल एफ स्तर, यानि कि संकुल स्तर पर जे दीदी काम करै छथिन, हुनकर कमसँ कम मानदेय 15,000 हेबाक चाही। आओर ग्राम संगठन जे छै, भी ओ स्तर, ओहिपर जे कैडर काम करै छथिन, हुनका कमसँ कम 13,000 रुपैआ हेबाक चाही। आओर स्वयं सहायता समूह, एस एच जी, यानि कि सी एम के, हुनका सबके जे छै से कमसँ कम 12,000 रुपैआ मानदेय होबाक चाही। ई अहाँके हमर भेल पाँचम। आओर छठम यऽ जे हमरा सबके क्षेत्र भ्रमणके काज सेहो होइ छै, यानि कि क्षेत्र भ्रमणके लिए हमरा सब जे प्रखण्डक जे कैडर छी, हुनका सबके 4000 रुपैआ कमसँ कम चाही। ओहिके बाद सी एल एफ स्तर, संकुल स्तर पर हमरा सबके 3000 रुपैआ चाही। आओर ग्राम संगठन स्तर पर कमसँ कम हमरा सबके 2000 रुपैआ चाही। आओर एस एच जी स्तर पर यात्रा भत्ताके लेल हमरा सबके कमसँ कम 1000 रुपैआ चाही। आओर सातम हमर यऽ जे जतेक हमरा ब्लॉक स्तर पर या ग्रामीण स्तर पर या प्रखंड स्तर पर या भी ओ स्तर पर जतेक कोषाध्यक्ष, सचिव, अध्यक्ष छथिन, हुनका सबके बैठकमे जे जाइ छथिन, हुनका सबके बैठक भत्ता मिलबाक चाही। संकुल स्तर पर कमसँ कम 500 रुपैआ बैठक भत्ता, आओर संगठन स्तर पर कमसँ कम 300 रुपैआ बैठक भत्ता, आओर स्वयं सहायता समूह पर, एस एच जी स्तर पर कमसँ कम 200 रुपैआ प्रत्येक बैठक भत्ता हुनका सबके मिलबाक चाही। किएक तऽ ओहो सब गरीब दीदी, अत्यन्त गरीब। पहिने तऽ हमसब जे जोड़ै छियै दीदीके, अत्यन्त गरीबके जोड़ै छियै। आओर एक दिनके, एक दिन हुनका सबके अगर जाइ छथिन बैठक करै लए, तऽ ओहि दिन हुनका सबके बच्चा भुखले रहि जाइ छथिन। किएक तऽ ओ सब काम पर नहि जेथिन तऽ हुनका घरमे खाना नहि बनतै। आओर आठम अछि जे परियोजनामे जे कैडर 3 वर्ष पूरा कऽ जाइए, हुनका स्टाफके रूपमे सरकार पदोन्नति करय। आओर अहाँके नम्मा यऽ जे सब कैडरके जे सामाजिक सुरक्षाके लाभ भेटय। जहिना सबके अवकाश भेटैए, हमरा सबके 7 दिनक काज यऽ, रविओके अवकाश नहि यऽ, तहिना हमरा सबके अवकाश भेटै। ताहिके बाद महिला कैडर जतेक छी हम, हुनका सबके विशेष अवकाश मिलै। ताहिके बाद हम मातृत्व अवकाश सेहो भेटै। आओर 1.5 लाखके हमरा सबके मेडिक्लेम, जीविकाके नियुक्तिमे 50% पद हमरा सबके लिए आरक्षित हुए। सरकारके तरफसँ जे भी कोनो नियुक्ति कयल जाइ छै, ओहिमे हमरा सबके 50% पद आरक्षित हुए आओर 5 लाखक डेथ क्लेम मिले। आओर अन्तमे इएह जे ई में हमसब एखन बाबा नागार्जुन स्टेडियम में छलहुँ और एहि जगह पर में जे जीविका दीदी सब छथि, हिनका सब संग हमसब बातचीत केलहुँ। हिनकर सबके जे मांग छै से अहाँ सबके बीच में राखैके कोशिश केलहुँ और ई सच में